कही के तो भौजा से की मेल रखबे रे? कैला रखबे रे, कैला? मार ना, मार ना तो हम चाहबो तो चीर देबो थाना में चल जबे लग तो तोरा ने छोड़ चुआ ना कोन बाप ला जेबे ना कोन हम मार दू मार दू मार तो तो बाटल भाई पड़ोसिया दाखिल तो कहिया के हमरा निमन सोचले रे। हे भगवान, बाबू के आ काकी के फेनो झगड़ा भऽ गेलै। गई केहन बेटी जन्मले छ त अपने का बनले छ। आ तोरा जा कनो जा उड़ला जाय उड़ला। हमर बेटी छ। बाहर सोहार का जे करे जी पकड़ रखै छै से की मतलब है? उ त हम अपना जमीन पर के तो जमीन पर थोड़ा रखने छियौ। जो ना काकी केना झूठे के झगड़ा। अच्छा तो हमरा काकी ने कह सकै छै? आय जा छ किताब लऽ के तो पढ़क है कखनी नाक कटैया बाप के से कोई जाने है यार खराब पुरुष हमरा काकी नहीं कह। तोरे बेटी जका मूर्ख बने बा केना तो हमर बेटी पढ़े आ तार बेटी कतु बदली चीर देबो। ले तो एक बाप के बेटा से तो चीर हमरा ले हमरा चीर के देखा मार के देखा ले मार मार तू देखा छी ई पाद भर के एकरा एतेक घमंड भ गेलै ई देर नहीं कसाई है ई घूरा घर जा कह कह हमरा पूरा घर के गंदा क दैया। ये काकी अपने में केना झूठो फूसा के झगड़ा करै छी त? तू छोड़ ना मूर्ख चपाट के लागै छौ। चल का मूर्ख चपाट हम कि तोरा खानदान आय हम मुर्रा गाय आय जा तोरा सूरत होते घमंड गए दबारा घमंड तोरा। हां रे काकी अपनो मूर्ख छै आ बेटू के मूर्ख बना सबके घर में पहलवान बनो बड़ नीक करै छै। ओकरा एते हिम्मत हो गेल हमरा बेटी के बारे में कथु बताए? तोरा कते राजी कहने छी काकी से नहीं लड़ नहीं लड़ केना लड़ैत रहै छै? वो अपने में फार बन के लड़ला त हम छोड़ दियै। दूर तोरा बुझले बात है कि माइयो मर गेल कोई नहीं तू मात्र से घर में अकेला आ ई दी आदि झगड़ा के चक्कर कते दिन लगेले रहबो करत कहत। हम नहीं लड़ला जाइ छी वो अपने में फार बन के लड़ला त हम कथी करियै? माइयो नहीं आ तोरो कुछो भऽ जेतै त हम ककरा सहारा में रहबै? ताहि दुआरे कहै छी ओ अनपढ़ मूर्ख चपाट है ओकरा तोरा नहीं लागऽ की बुझला? तू चिंता नहीं कर बेटी अब हम नहीं लड़। चलो चलो छोड़ो खाना खेला नहीं खेली। तो चलो दुनू गोरा खाइ छी चलो। काकी तू कैला रे से झगड़ा करता है कतबो करे तो अपने दियाद हो ना। हां यो अपन दियाद है दुश्मन है हमर। देखी कतबो कोनो समस्या हो तू काल के दिन में दियादे काम देतो हाँ, बुझले ना? दियादे एना काम झगड़ा नहीं कर। अच्छा जो जो हम फरछाबे जो एक दिन के रही तो अब ना। झगड़ा क लेही के कथी भ गेलै धइ देलकी त आगे छुड़ गए आ तोहर केला मुंह पटपट चली रही हो। है हमरा बेटी के न ओना कह। चलू ये चलू एकरा दुनू के ओहने चल बोलो सकरा के केहन भ गेलै हमर साइए नहीं घर पर वो यदि यौलै तब एकरा नहीं हम पाँति पाँति नहीं दगोरी त फेन की नहीं छोट है त छोट भऽ के नहीं रहैया। घर चल चल घर चल। नजदीक में है हां याव ना महाराज काकी देख काकी लड़का वाला सब चल देखो हंसा के वही द्वारा तो सब कुर्सी सब आन लिया यानी कि सब व्यवस्था भेल ना। हाँ चल ना कुछ कॉल ले छी भे लड़का है ना सरकारी जॉब करी बुझले ना। हाँ। एहि बेर केहू ना बात विचार फाइनल कर ले तो देखी ना वो तो जेना होते तेना जे लगतै घर वाला के फोन करबे ढौआ जते लेते हम कर जो घर में, घर में जो। होते हमरा तो मरद मानुख नहीं है आबऽ पड़तै। फोन हम छी ना। हाँ हाँ रह दियो आब में कोनो तकलीफ त नहीं भेल ना? तकलीफ यो गली में घूमते घूमते परेशान भ गेली कोन कोन अब गली घूमते। गाँव है तो गली कुची तो रहबे करी जाओ बेसी। काकी चाय नाश्ता ला ना। या लो। या बेटी। लड़की के my है। हाँ अहाँ सब नहीं चिन्है छलियै? नहीं। हम सब तो लड़का देखली हमरा सबके लड़का बहुत पसंद है। इधर हमर गली देख ले छी लड़की। लड़की में तो कोनो चीज खराबी नहीं है घर के जमे काज करे अखनी हमरा घर के लक्ष्मी जै घर जाते बौआ तै घर राज लगो। लड़की ठीक ठीक है। की नाम है? अंशा। अंशा। हाँ। कते ने पढ़ै छियै? पढ़ाई लिखाई देखियो स्कूल सब तेहन है ना धिया पुता के निगरानी नहीं केला पढ़ला छोरी मारि करे हम ही जे है से कहलिए नहीं जो आप समय सब खराब है ना। हमरा बुझायल कनि मनि पढ़ल है। कनिका मनिका है अक्षर चले है। हाँ ठीके है। काकी जो ना नाश्ता के व्यवस्था कर ना। हेतै करै छी चल। भाईजी देखो तो लड़की बहुत सुंदर लागी ना। सुंदर यो हमरा के कनिका की भेल लड़की पसंद भेल ना? यो पसंद है उ लड़की के है उ? ए उ लड़की हाँ? दिया दे है हिनका दिया दे छे। पढ़ल लिखल बुझाय हमरा। कॉलेज में पढ़ी है। कॉलेज में पढ़े है? हां। सुनो ना एना करू ना छोड़ दे नाश्ता उस्ता की केहन बात करै छी? नाश्ता नहीं खाए खैबे त ओहिना चलि जेबै। हम फोन करके बतबै छी अहाँके। लड़की बढ़िया है सुंदर है हम अबै छी। ल चल भाई चल। कथी भऽ गेलै एकरा सबके? अखन धरि ठीक छलै। नाश्ता रेडी भऽ गेल है तऽ कनिका कही ने घरमे जतै। गे काकी चलि गेल उ सब। हैं? कथी कहलकै? बोल हम फोन करके कहब कहिके। ओकरा घरे केला जाइ है? हमरा बुझाइए ओकर मन छोट भऽ गेलै। हे सुन ना, हे ओकर बेटी दिया पूछै छलै हमर बोलू की है। देखै छियै की होइ है आगा आगा। अरे बाबूजी घर पर अहाँके? हां घरे। कनी बजा दे त। बाबू हो आबा ना कनी आदमी आयल हो। कथी भेलै? वाह के सब छियै अपने सब? इने बात करके हमरा आउ ना। कहली है हां कहू। अहीं के बचिया है? हां हमरे बचिया है। शादी बियाह करबै? शादी बियाह त करबै निमन लड़का घर दुआर भेटते तब। तो हमरा लहे एक लड़का भाईजी के भाई से बुझलिए। हाँ। सरकारी जॉब वाला लड़का है। सरकारी जॉब वाला है? हम तो अहीं के तपस्या में त छलिए। कहलिए हमर बेटी के सरकारी नौकरी वाला भेटत बियाह कर देती। अहूँ के बेटी हमरा सबके पसंद है बुझलिए। ए त बात और फाइनल करू। हमरा पसंद है। जी अपन नाम की भेल अहाँ के? हमर फूलो। फूलो कते ने पढ़ै छियै? हम अखन बैचलर थर्ड ईयर में पढ़ै छी। हमर बेटी केहन लागल? बहुत सुंदर। एकटा बात कहब हम लेन देन में नहीं सब। यो महाराज अहाँ से लेन देन के बात के करे है? हमरा लड़की पसंद है अहाँ लड़का देखू आ फाइनल करू बात। ए गई दैया गई धछिया है के बेटी जानि के आयल छल दूरा बाहर वाला हमर बेटी के बियाह भरला। रुक की की होइ हो से देखै छी ओहि के बाद हम ही नहीं कि तोही। त कहली लड़का के फोटो उटो ने है? ए फोटो है कि नहीं देखाउ ना। देखिए यार लड़का छै। ए लड़का त बहुत सुंदर य। अही लड़का के त हमरा तलाश छलै। यो दुनू के बड़ नीक जोड़ी मिल छै बुझलिए। त फाइनल समझो हम? हां हमरा तरफ से पक्का समझो। फाइनल? हां फाइनल। ल तिलका वाला आबै छै। होते होते ल चल भाई चल। होते दिन उन तक नमस्कार। हे प्रभु हमर बेटी के त भाग खुल गेलै। हम जे सोचने छली से भ गेलै। हमरा भूख केले है my जे लड़का हमरा देखायल छल से ओकरा बेटी धरे बियाह हमर बियाह नहीं होतै। तो चुप एकरा बड़े घमंड भ गेली। सुरती के नाच देखबै हमरा एकरा सुरती ने खूबसूरती बना देली त फेर हमर नाम ने कलकतिया। बेटी के तोर भूख केले है ना एकर बदला भारी पड़तो बौआ। चल दिना सब बाट तक छी ई हमरा बेटी के लेना करत छोड़बै नहीं। ये मौका है। तोरा वना के छोड़ वना ने छोड़ब तोरा बड नाज हो खूबसूरती के। आय तोहरी सुरती हमरा बेटी का गला घोट रहल है। देखी ई यसीन तोरा खूबसूरती के बर्बाद कर देतो। पूरा नाच ने देखे कर केहन है से ताजा। काकी खेला ना करे जे काकी हम गोर लागै छै हमरा नहीं के काकी हमर जिंदगी बर्बाद छै के तो हमर बर्बाद कर दे हमने करबा तो हमरा बेटी के साथ। ओकर मुंह जरा देली। जरा देलिए कि पूरा बोतल ये सीट देलिए ढाई। मुंह तऽ पूरा छनछना छनछना के चमड़ा होते जरि गेल। आब देखै छियै केना ओ बियाह करैया, कर बेटी के बियाह। आब लड़का वाला यौतै तऽ मुंह पर थूक फेंक के जतै, तब देख के ठंडक पहुंचतै हमरा। तोरा केओ तऽ देखलको तऽ नहि? के देखतै? कोई नहि देखलकैया। आ यदि शंका करतै तऽ जा कऽ दुनू बाप बेटी के पीटबै। एहन है बा हम सब चली केना ना कर काका तू देखलह नहीं हो? हम कहाँ देखलिए, हमर बेटी के यहाँ 5-6 दिन पहले रिश्ता फाइनल भेल छलै, के एना कऽ देलकै तऽ हमरा अपना कुछ नहीं मालूम है। काका आ डॉक्टर की कहलको? डॉक्टर कहलकै कंपाउंड करके अभी भेजे छै, एकर मुंह देख खोलै ला, एकर मुंह जरल है कि कथी भेल से हमहूँ नहीं देखले छियै। काका एकरा मुंह पे एसिड धऽ देने है? हाँ, कहलकै एसिडे धऽ देने। तब तो एकर मुंह नहीं होते बचल। अब की जाने बचते की केना। एसिड जे पड़ी ना ओय पूरा जायर दी छल लागे। नहीं दी तो देखे छी कभी है। खून तो बाहर देखाई है ने पूरा लाल। डॉक्टर साहब नहीं आलिया? डॉक्टर साहब नहीं आले, हमरे भेज देलके। एकरा उठा के बैठाओ। अच्छा, आराम से आराम से। खोले छे आके पट्टी के, आराम से बैठो। जे होती वो ना कहले तकरा भल नहीं होते। किया ना गेली केहन दुश्मनी साधलकै गे my गे। तो काहे ना हो अभी तो। डॉक्टर कहले छलै दवाइयो लेबै ले। हाँ चलू ना, दवाई हम ल के देबै आके। देखो के पठा देब दवाई, हम भेजा देबै। आँख खोलिए, आँख खोलिए। हाँ खोलो, आराम से खोलो, आराम से। दे तो हम जाइ छी, अहाँ सब भेज देब। हम देखबै, हम देखबै। डॉक्टर नहीं बन। कलकतिया वाली तार हराबी के नहीं छोड़बै हम, वो हमरा बेटी के ना करतै। तू चिंता नहीं कर, चल तू बताई ना तार बेटी हम देख लेबै। कत्ता गेला तार बेटी, निकल घर से बाहर। की बात है? तू तार बेटी हमरा बेटी के मुंह पर केना तीर छिट ले गए। आय खबरदार, मार देबो तार बेटी, मार देबो। हाय बिना साबुत के जे हमर नाम लगैले ना, एके बार जे भांग देबो। निकल हमरा घर से। के का की गे तोर हाथ नहीं कपलो? अहाँ के त बेटी जाके छलगा केना क देलियै ओना? हे सब कोई एला से निकलू ने त नीक नहीं होत। तोरा नीक नहीं हेतौ, देख लिए तोरा बेटी हो, चल हमरा बेटी के साथ लेते नहीं तो तोरा बेटी के साथ हेतौ। खबरदार कोदार से काट दे, चुपे चापे निकल हमरा घर से। गे तू आदमी नहीं रह गेल, तू जानवर बन गेल। हाय हम जानवर छी, निकल। कथी साबुत बेटी हवा सब बुझलू। हाँ बेटी है साबुत ना उठा कर हम कुछ नहीं के लिए जो निकल। दूसरा बाल बच्चा के दुख दै छी। समय अभी भी ले, समय सब जो ना जो ना सब गोरा जता जेबे तता। ओ भैया बड़ा भारी बाबू बनला, बेटी के मुंह अपन देख, अपने बेटी के मुंह पर थूक फेंक। हो काका उ तो गाल नहीं लागत हो। एसिड कत्ता मिले है, तू जो एसिड लेके आ और वो पूरा बेटी के मुंह चलेबै। ठीक है काका, हम लोग कब से बुझला जो लेके आ। हो काका, काका हो। हां हम कलकत्ते वाली के अपना बेटी के देखलो नहीं जाए, मोली जाए है। हां गे फूलो, हां वो बोतल में एसिड हम के आता जल्दी आ। आइ छोड़े के नहीं काका, आइ बदला लिए के है। आइ के ना छोड़ देबै। चल ला चल न जल्दी भाग जेतै। नील का दुनू गोरे जतऽ जाय ततऽ जरे जरे छै। कोनो केकरो कहऽ के बात ए लक्ष्मण, बोतल खोल के बेटी के मुंह पर ऐसे डाल। डाल। रे बारे रे बारे बारे रे गोर लगा रे बेटा रे रे गोर लगा रे रे यार का देख रे रे बेटा रे रे हमरा बेटी के जिंदगी रे बर्बाद करे रे बेटा। हरामी मोगी, तू सच्चा सच्चा बोल, तू ही ऐसे डाली हमारी बेटी के मुंह पर ना? ए लक्ष्मण, दही एक बेटी के मुंह पर ऐसे। ये रुक जाओ। खाली की तू यो भाभी दलिया ये यो तोर सत बार दीवानी छले हा, बोलो हमने कुछ कहने छियै, आब डर होया। बड़का गलती भ गेलै बौआ, हमरा माफ कर दू। हमरा अपना बेटी के नाम ले तो डर होया। हमर बेटी तो कथी बिगाड़ले चलो बोल। काकी कही तो हम तोरा अपन माई जगह मानी चली, तू हमर पूरा जिंदगी बर्बाद कर देले। हम कथी करबे तू? एकर मुंह फाड़ दियो। नहीं, ओकर गलती के सजा उ केला भुगतै, उ हमर बहिन है। सच में बदलिए अगर कटबे एकरा सजा मिलतै। एकरा पुलिस में धर एकरा। गई हमरा सब बड़का गलती भेल छौ के पूरा हमने सोचल ये एते बात बेटा के नीक के कारण तोहर जिंदगी बर्बाद कैली। ला चल हमरा जे सजाय देबे भोगल तैयारी छी बेटी, हमरा कारण तोहर जिंदगी नरक भऽ गेल। आब काहे न के तू गलती करबी, पछता के गलती करबी, आब जे होय के चले से तो भऽ गेल। अपना ईगो के चलते ओकर जीवन बर्बाद कर देली तू। के तो महान छे बेटी, के तो तोरे कारण से हमर बेटी के जिंदगी बचलै गे। कहला से काम नहीं चलतो, तोरा पुलिस में जाए पड़तो। फोन कर, फोन कर इस बात सजाय देबे दे हमरा, हम बड़का पापी छियै, हम एते बड़का पाप कऽ लेलियै गे। हेलो पुलिस स्टेशन, हाँ 8 नंबर वार्ड में आओ तो।